अहूँ कविए छियै, हमहूँ कविए छियै। हे देखियौ, पर्चा लऽ कऽ गामे गामे घरे घरे घुमि रहल छियै, केओ देखनाहार नहि। लेकिन अहाँ पैखानो नहि बनलियै, पाइयो खा गेलियै, लोटा लऽ कऽ अहाँ जाइ छियै बाहरमे, पैखाना फिर गेलियै। तऽ ओहिमे कोनो ने कोनो जब चढ़ल जवानी रसगुल्ला, ओकर लाइने सुनि लियौ। बड़के बड़के हीरोइनके देखियौ, ओहो कपड़ा उतारि कऽ काज कऽ रहल छै। ठीक छै, अहाँ बाजि रहल छियै तऽ अहाँके मोबाइल चेक कयल जाय, पता लागि जायत 2 मिनटमे जे अहाँ कतेक अहाँ खिलाफ छी अश्लीलताके। दुनिआँके अलावे हमरा किछु नीक नहि लगैए आओर बहुत ओहिके लेल माय बापसँ मारिओ खेने छी, कतेक प्रताड़नो भेल यऽ, कतेक कए बेर तऽ घरोसँ भागऽ पड़ल यऽ जे अइसन फिल्मके बात होइ छै ने आओर जहन मैथिलीके बात होइ छै ने तऽ रुइयाँ ठाढ़ भऽ जाइए, कियाकि विकास केन्द्र चलि रहल छै। मधुबनियोमे लोक कला रंग छथिन। लोक कला स्वाभाविक छै जे मैथिली आब पीछा मुड़ैवला नहि छै, कारण जे मैथिली सिनेमाके मैथिली इंडस्ट्रीमे कॉमर्शियल सिनेमाके ई मतलब भीष्म पितामह छथि मिथिलेश चौरसिया जी। वालाके नहि मान सम्मान करबनि तऽ अहाँके पाछू पाछू के घुमता? नमस्कार, प्रणाम। नहि वाद नहि विवाद हेतै, मिथिला हितके बात हेतै। अखन अहाँ सब देख रहल छी एटीएम न्यूज आओर हम शक्ति ठाकुर अपने सबके प्रणाम करै छी। आओर हमरा साथ जुड़ल छथि भाइजी जे टॉलीवुडमे काम कऽ कऽ अनेको मैथिलीसँ लऽ कऽ मैथिली, गुजराती, हरियाणवी तरह तरहके फिल्ममे काज केने छथि आओर बातचीत करब तऽ अपने सबके हम। भैया, सबसँ पहिने हमरा चैनल पर अहाँके स्वागत अछि। बहुत बहुत धन्यवाद अहाँके आओर अहाँके चैनलके माध्यमसँ मिथिला मैथिलीके जतेक हमर श्रोतागण छथि, जतेक हमरा चाहैवला छथि, सब गोटेके हम हाथ जोड़ि कऽ गोर लागि रहल छी। हमर नाम सुमित झा अछि आओर बेसिकली हम टॉलीवुड अभिनेता छी। बंगलामे अखन हमर सिनेमा आबि रहल अइ आमिर रवीना 2। लेकिन आइ जे हम बात करब से हम सिर्फ आओर सिर्फ मैथिली सिनेमा जे हमर आबि रहल अइ मिलन, ब्लॉकबस्टर मूवी अइ। श्याम सुन्दर झा, राम सुन्दर झा एहि सिनेमाके निर्माता छथि, शशि पाठक निर्देशक छथि। तऽ आइ सिर्फ मिलनके हम चर्चा करब। जी भैया, बता दी जे मैथिलीमे तऽ बहुत रास एहन फिल्म सब बनैत रहै छै आओर मिलनके बहुत पहिले चर्चो सुनने रहियै। इएह बीचमे जे अहाँ कहलियनि श्याम सुन्दर झा, हुनकर पोस्ट देखने रहियै आओर बहुत रास एहन फिल्म सब बनलै जे एलै गेलै, से आखिर एकर पीछे रीजन की छै, कारण की? देखियौ, अखन सबसँ बड़का बात की छै कि 2019मे ई सिनेमा बनल रहै मिलन आओर बहुत पैघ यूनिट रहै। बॉम्बेसँ आयल रहथि कलाकार सब, दिल्लीसँ, कलकत्तासँ, बहुत जगहसँ आओर बहुत जबरदस्त सिनेमा बनलैए। आओर ई जे सिनेमा बनलैए ओकर मुख्य जे हम श्रेय दै छियनि श्याम सुन्दर बाबूके आओर राम सुन्दर बाबूके आओर शशि पाठक जीके। अगर ई तीनू अगर नहि एकठाम बैस कऽ विचार करितथिन एहि सिनेमाके लेल, मिथिला मैथिलीके लेल, तऽ एहि सिनेमाके निर्माण नहि होइतै। लेकिन जतेक खुशी रहए जे 2019मे ई सिनेमाके शूटिंग भेल रहए, ओतबे तकलीफ भेल जे बहुत सिनेमा, इएह मिलने हमर नहि, बहुत सिनेमा अहाँके लॉकडाउनके चपेटमे एलै, कोरोनाके चपेटमे एलै, ओहि दुआरे डिले भेलै। लेकिन उम्मीद कऽ रहल छी कि महीना 2 महीनामे मिलन जे अइ से अहाँके हॉलमे आबि जायत। बता दी जे मैथिलीमे बहुत रास एखन फिल्म सब आबि रहल छै जे नेशनल अवार्ड जीत रहल छथि आओर हालेमे अहाँके एम बी ए कनिया सी ए बर सेहो जितलथि हन। तकर बाद जैक्सन हॉल्ट आयल छलै, सेहो बहुत हल्का मचलकै, तहिना मिलनो मचेतै, से शुभकामना अछि भैया। आओर हम अपनेसँ जानऽ चाहब अपने कि जे अभिनयके जे रुचि छै से कहियासँ जगलै? देखियौ, हम मधुबनीके सिस्टर मार्गरेट इंग्लिश स्कूलसँ पढ़ल छी जे अहाँके हॉस्पिटल रोडमे रहै 80के दशकमे। आओर ओहि स्कूलके जे कल्चर प्रोग्राम होइ हम ओहूमे पार्टिसिपेट ली। सङ्ग सङ्ग महेन्द्र लाल कर्ण छथि मधुबनीके लोकहित रङ्गपीठ सेवा संस्थानके डायरेक्टर, फाउंडर, हमर गॉडफादर वएह छथि। हमरा एहि कला क्षेत्रमे प्रोत्साहित केनहार वएह छथि आओर हुनके संस्थासँ हम अहाँके एक्टिंग सिखलहुँ, लोकहित रङ्गपीठ सेवा संस्थानसँ, जकर डायरेक्टर महेन्द्र लाल कर्ण छलखिन। लहेरियागंजमे स्टूडियो छनि आओर आइयो हुनकर संस्था चलि रहल छनि, लोकहित रङ्गपीठ सेवा संस्थान। काफी बच्चाके ओ एक्टिंग सिखबै छथिन, डांस, म्यूजिक सब सिखबै छथिन। आओर हम मधुबनी जिलाके सब गोटेसँ हम विनती करब कि लोकहित रङ्गपीठ सेवा संस्थानमे अगर जे बच्चा एक्टिंगके फील्डमे जाय चाहै छथि, लोकहित रङ्गपीठ सेवा संस्थानमे हुनकर एडमिशन करा दियौन। आओर हमरा उम्मीद अइ कि मतलब काफी अहाँके बच्चामे परिवर्तन हैत आओर ओ बच्चा ओ सफल हैत। सङ्ग सङ्ग अनिल मिश्रा जी जे मैथिली सिनेमाके सुपरस्टार छथि, ओहो हुनको एक्टिंग क्लास चलबै छथि, तऽ ओहो ओतऽ स्टारे छथि। अनिल मिश्रा काफी सिनेमामे छथि। अखन अहाँ एम बी ए कनिया सी ए बरके नाम लेलियै, तऽ ओ जे सिनेमा छै अहाँके शम्भुनाथ मिश्रा ओहि सिनेमाके डायरेक्टर छलखिन। वएह डायरेक्टरके मतलब हुनके डायरेक्शनमे हमर पिछला साल बहिरा आयल रहए जे सुपर डुपर हिट गेल रहए। आओर बहिरामे सेहो अनिल मिश्रा, रचना झा, हमहूँ रही एकटा कविमे, रवि खंडेलवाल रहथि, विपिन जी छलथि, विपिन झा छलथि, बहुत लोक छलथि। तऽ ओहूमे ओहूमे हमर किरदार छलै एकटा कविके, तऽ बहुत लोक प्रशंसा केलथि काजके। आओर बचपनसँ हमरा लगन अइ तऽ हमरा फिल्मी दुनिआँके अलावे हमरा किछु नीक नहि लगैए। आओर बहुत ओहिके लेल माय बापसँ मारिओ खेने छी, कतेक प्रताड़नो भेल यऽ, कतेक कए बेर तऽ घरोसँ भागऽ पड़ल यऽ जे एहि सिनेमामे मतलब करियरके लेल। लेकिन जतेक हमसब ईमानदारीसँ मिथिला टॉकीज आओर शंकर टॉकीजमे बैस कऽ जे पढ़ाइ केलियै तऽ ओकर रिजल्ट बढ़िआँ एलै आओर ओकरे रिजल्टके नतीजा छै कि आइ हमसब कलाकार छी। बता दी जे मिथिलाके घर घरमे एकटा कलाकार रहै छथिन। बात ई होइ छै जे हुनका सहयोग केनाइ आओर हुनका परखनाइ बहुत बड़ी बात भऽ जाइ छै। जे परख लेलखिन से आगे निकलि जाइ छथिन, लेकिन एखनो दुर्भाग्य छै मैथिली जगतके युवाके लेल जे मैथिलीमे छथिन आओर एखनो मिथिलाके गीत सङ्गीत, मिथिलाके फिल्म भेलै या मिथिलाके कोनो भी तरहके संस्कृति कल्चरके अपना नहि रहल छथिन। आओर चलू भैया, हम अपनेसँ एकटा चीज आओर जानऽ चाहब, जखन जे ई मैथिलीके फिल्म सब एतेक बनि रहल छै, मानि लिअ बहुत रास फिल्म छै जे अहाँके चलै छै, लेकिन ओतेक नहि, लोकके कनिक मनिक आमदनी भेल, जतेक खर्चा होइ छै ताहिके अगर एक चौथाइयो भाग आमदनी भेल तऽ लोकके ओतेक मतलब अथी नहि होइ छै, जाहिके कारण पीछा चलि रहल छै। तऽ ई केना प्रमोशन हेतै, एहिपर अहाँ की कहऽ चाहबै? देखियौ, कोनो काज शुरू कयलासँ सफलता नहि भेटै छै। 145 करोड़ आबादी वाली देश छै। सबसँ बड़का जे समस्या छै मैथिली सिनेमाके, प्रचार। प्रचारे नहि होइ छै। ठीक छै, चलू ठीक छै, प्रचार करैमे अहाँके नेशनल टी वी परमे या नेशनल मीडियामे अहाँके काफी खर्चा उठबऽ पड़ै छै। अहाँ नेशनल मीडियामे नहि जाउ, लेकिन सोशल मीडिया आइ मधुबनीमे कतेक छै, हमरा बुझाइए 20 30टा सोशल मीडिया छै। तऽ अहाँ कमसँ कम हुनको सङ्गे तऽ सम्बन्ध स्थापित करू, हुनको तऽ अहाँ इन्वाइट करियौन। अगर अहाँ मीडियावलाके नहि मान सम्मान करबनि तऽ अहाँके पाछू पाछू के घुमता, के सिनेमा अहाँके मतलब प्रचार करता? ई फेसबुकके ऊपरमे अहाँ प्रचार करै छियै आ दूटा शेयर कऽ दै छियै, बड़का बड़का बात हिन्दीमे शुद्ध शुद्ध लिख दै छियै, ओहिसँ सिनेमा चलतै? नहि चलतै। एकटा हम तऽ खुलि कऽ कहि रहल छी, जतेक प्रोड्यूसर छथि, डायरेक्टर छथि, हुनका गाँवमे अगर पुछबनि, हुनकर गाँवमे जे पुछबनि जे ई सिनेमा देखने रहियै, तऽ ओ माथ खुजिएतै, कहिया आयल रहै हौ, आब लऽ लिअ। हमरा गाँवके डायरेक्टर छथि, हमरा गाँवके लोकके पता नहि चलै छै, तऽ ओकर मुख्य कारण छै प्रचार नहि होइ छै। अहाँ सब प्रचार करियौ ने सिनेमाके। आइ हमहूँ अभिनेता छी, बहिराके न्यूज चैनल सब परमे अहाँ भेट जायत, अहाँके आमिर रविन्द्रनाथ टूके भेट जायत, फेरसँ अहाँके मिलनके भेट जायत। जे सिनेमामे हम नहि छी, हम ओकरो प्रमोशन करै छियै। तऽ कहैके मतलब सबसँ बड़का बात जे छै से एकटा शुद्ध मानसिकता हेबाक चाही, आओर जहन अहाँके शुद्ध मानसिकता हैत तखने अहाँ शुद्ध परिवेशमे काज करबै, आओर नीक परिवेशमे आत्मा शुद्ध कऽ कऽ काज करबै तऽ ओ सफलता हेबे करत। मैथिलीमे एकटा फिल्म आओर आयल रहै जे खुरलुच्ची कऽ कऽ जी। जे बहुत सुन्दर बनल रहै, मिथिलेश चौरसिया भैया बनेने रहथिन। देखियौ, जहन मैथिली फिल्मके बात होइ छै ने आओर जहन मैथिलीके बात होइ छै ने तऽ रुइयाँ ठाढ़ भऽ जाइए, कियाकि अन्दरसँ एकटा ज्वाला भड़कि जाइ छै। आओर बहुत रास एहन एखनो तक बहुत एहन फिल्म छै जाहिसँ हम अनभिज्ञ छी, लेकिन खुरलुच्ची फिल्म देखलियै, तकर बाद एकटा देखने छियै सिन्दूरक लाज देखने छियै। ई फिल्म सब कतेक सुन्दर रहै, एखनो बनै छै, लेकिन ओहि तरह कॉन्सेप्ट नहि भेट पाबि रहल छै, से किया? देखियौ, हम अखने की कहलहुँ, सिनेमा बनेलासँ नहि होइ छै। मिथिलेश चौरसिया भैयाके हम बड़ा आदर सम्मान करै छियनि, आओर हमरा नजरमे कि कॉमर्शियल सिनेमाके मैथिली इंडस्ट्रीमे कॉमर्शियल सिनेमाके ई मतलब भीष्म पितामह छथि मिथिलेश चौरसिया जी। आओर अखन हुनकर सिनेमा आबि रहल छै मिथिला पुत्र, जकर शूटिंग शुरू हेतै। हालाँकि हमरा छोड़ऽ पड़ि गेल रहए सिनेमाके, लेकिन नसीबके धनी छी, माता रानीके आशीर्वादसँ हमरा एहू सिनेमामे काज भेट रहल यऽ, मिथिलेश चौरसिया जीके सङ्गे काज करैके मौका भेट रहल अइ। तऽ सिनेमा तऽ बहुत बनबै छथि, सब सिनेमा बनि रहल छै, लेकिन जे प्रोस्पेक्ट हेबाक चाही, जे तरीका हेबाक चाही, ओहि तरीकामे कतहु ने कतहु कमजोरी छै। ताहि दुआरे मैथिली सिनेमाके अखन तक वर्चस्व नहि बनलैए। आओर बता दी जे हम अपन अनुभवसँ बताबी जे कोनो भी फिल्ममे जाइके लेल एतेक आसानियो नहि होइ छै। ताहिके लेल सबसँ पहिले नाटक केनाइ शुरू करऽ पड़ै छै। नाटकके बहुत रास केन्द्र चलि रहल छै मधुबनियोमे, लोक कला रङ्ग छथिन, लोक कला केन्द्र छथिन, आओर बहुत तरह तरहके नाटकके संस्था सब चलि रहल छै। एहिसँ जुड़बाक चाही। भैया, अपने युवाके लेल आओर छोट छोट जे बच्चा सब छथिन जिनका अन्दर कलाकारी भरल छनि आओर हुनका कोइ सहयोग नहि कऽ रहल छै, हुनका लेल अपने की कदम उठाबऽ चाहबै भविष्यमे, अगर जखन अपने अहाँ अपना आपसँ देखबै जे मैथिली आब बहुत आगे निकलि रहल छै? आओर सही स्वाभाविक छै जे मैथिली आब पीछा मुड़ैवला नहि छै, कारण जे मैथिली फिल्म एकटा सेहो आयल रहै जे मैथिलीके बहुत सुन्दर सेहो बतेने छथिन, आओर फिल्मोके नाम मैथिली पड़ल छै, इहो हमरा याद अछि। तऽ अपने की कदम उठाबऽ चाहबै युवाके लेल आओर अपना अनुजके लेल, छोट छोट बच्चा बच्चा सबके लेल? देखियौ, हम अहाँके चैनलके माध्यमसँ हर युवाके हम कहबनि जे अहाँ किनकोसँ उम्मीद नहि लगाउ, सिर्फ अपना आपसँ उम्मीद लगाउ। आओर अखन अहाँ इसकुलमे छी या कॉलेजमे छी तऽ फर्स्ट प्रायोरिटी अहाँ अपन एजुकेशनके दियौ, पढ़ाइ लिखाइके। आओर जहन अहाँ नीकसँ पढ़ि लेब ने, तहन अभिनेता अहाँ ऑटोमेटिकली छै जे अहाँ बनि जायब, अहाँके केओ नहि रोकत, किएक योग्यता जे छै ओ बहुत बड़का बात छै। सङ्ग सङ्ग हम बिहारके शासनके आओर प्रशासनके रिक्वेस्ट करबनि जे, आओर सोशल मीडियाके जतेक छथि हुनकोसँ हम रिक्वेस्ट करबनि जे सिर्फ बिहारमे नेते नहि छै। हम सोशल मीडिया या नेशनल मीडिया पर हम देखै छियै जे खाली नेतेजी सब अबै छथिन मीडियामे। नहि, नेतेसँ देश नहि चलि रहल छै, बिहार नहि चलि रहल छै। ठीक छै, नेता छथिन, अपना जगह पर हुनकर स्थान छनि। आइ बिहारमे वशिष्ठ नारायण सिंहो जन्म लेने रहथिन। जी जी। ठीक छै। तेजस फाइटर जे बनलैए ओ खतम भऽ गेलथि। जे साइंटिस्ट छलथि, अहाँके दरभंगा जिलाके छलथि, वर्मा जी की नाम छलनि हुनकर, हमरा एखन ध्यानमे नहि आबि रहल अइ, ओ छथि। फेरसँ बहुत धर्म स्थान छै, बहुत अहाँके एहनो चीज छै जकरा हमरा अहाँके माध्यमसँ ऊपर आनल जा सकै छै, जकरा तरफ सरकारके कनियो ध्यान नहि छै। हँ, प्रशासन तत्पर रहै छै हर तरफ जे केनाहितो आब बिहारके परिवेश बदली। लेकिन प्रशासनो की करतै जहन शासन ओकरा नहि करऽ देतै? तऽ ई सब कनि खामियाँ छै। तऽ हम शासनोके हम कहबनि जे भाइ, अहाँ प्रशासनके सपोर्ट करियौन, आओर सङ्ग सङ्ग प्रशासनोके हम कहबनि कि सर, आब अहाँ सब जोशमे अबियौ। आओर प्रशासने किएक तऽ प्रशासनके जतेक पदाधिकारी छथि, ओ तऽ हमरा समाजसँ छथि, बिहारसँ छथि। जे सीनियर लेवलमे छथि, ओ बाहरसँ आबि कऽ, जेना डी एम साहेब I S रैङ्कके छथिन, I P S रैङ्कके छथिन, ओ बाहरसँ आबि कऽ मधुबनी जिलाके लेल सोचै छथिन, नीक कऽ रहल छथिन, एतुका मतलब देखरेख कऽ रहल छथिन। तऽ ई हमरा सबके लेल एकटा बहुत सौभाग्यके बात अइ जे मतलब हमरा सबके मधुबनीके लेल एहन एहन मतलब पदाधिकारी सब छथि। तहन पदाधिकारियो की करथिन जहन हम अहाँ अपना आपके नहि बदलबै? आइ मोदीजी चलेलखिन स्वच्छ भारत अभियान, ठीक छै, पैखाना बनबैके लेल सबके पाइ देलखिन, लेकिन अहाँ पैखानो नहि बनेलियै, पाइयो खा गेलियै, लोटा लऽ कऽ अहाँ जाइ छियै बाहरमे, पैखाना फिर गेलियै। तऽ ओहिमे बेचारा शासन प्रशासन की करतै? तऽ सबसँ पहिले हमरा अहाँके अपना आपके बदलैके छै, आओर महत्व, जाहि चीजके महत्व छै, ओहि चीजके महत्व दैके छै। आइ हम लक्ष्मी सागर भौआरा, जे मधुबनी कोतवाली चौक लग छै, ओहि काली मन्दिरके प्राङ्गणमे छी। आइ जे हम एहि मन्दिरके देख रहल छी, हमसब, हमर सबके बचपन एतऽसँ गुजरल अइ, जे देख रहल छियै, ओ आइ देख कऽ आँखिमे नोर आबि रहल यऽ जे आइ की स्थिति भऽ गेल छै। अरे, एकरो तऽ केओ माय बाप हेतै? सही बात छै। जकरा मतलब एहि धरोहर सबके देख रेखके जिम्मेदारी देल गेल छै, ओकरोसँ तऽ केओ ने केओ सवाल पुछतै कि साहेब, अहाँके तनख्वाह तऽ भेट रहल यऽ, लेकिन हमर काली मन्दिर जे अइ, धरोहर मिथिलाके, ओ हिल रहल यऽ, ओकर देखनाहार केओ नहि छै। तहन सबसँ बड़का बात की छै कि जाबत तक जागरूक हम अहाँ नहि हेबै, जनता नहि हेतै, ताबत तक तऽ सबके सब केओ मेहनत करऽ चाहै छै? नहि। हमही सब चाहबै जे हमरा सबके दरमाहा डेली भेट जाय, मालिक एक दिन नौकरी पर बजाबै, तऽ से सम्भव नहि होइ छै। तऽ पहिले हमरा अहाँके अपना जागरूक हुअ पड़तै, ओहिके बादमे किछु ने किछु उम्मीद हेतै। भैया, अंतिम सवाल रहत, आओर अपनेसँ बहुत किछु सिखबाक मौका मिलल, पर बहुत रास एहन छै जे एखन मिथिलाके क्षेत्रमे बहुत ट्रेंडिंगमे चलि रहल छै। हम बात करी, अहाँ स्वच्छताके बात केलियै, तऽ मैथिली फिल्मके जगतमे, मैथिली सङ्गीतके जगतमे एखन देख रहल छियै जे जेना भोजपुरीमे अश्लीलता छलैए, भोजपुरी पहिले बहुत साफ सुथरा छलै, फेर बादमे आबि कऽ अश्लीलता ओहोमे फैल गेलै, धीरे धीरे हमरा मैथिलीमे फैल रहल यऽ, से ताहिपर अपने की विचार करबै? देखियौ, कारण जे अश्लीलताके एक फैलाबै छथिन, जकर परिणाम सब पर पड़ि जाइ छै, जकर कारण छै जे आइके आइके समयमे अगर कोनो नाटक होइ छै तऽ ओतऽ 10टा आदमी नहि जुटै छै, लेकिन अगर एकटा ऑर्केस्ट्रा कतहु भऽ जाइ तऽ ओतऽ हजारोके संख्यामे आदमी आबि जाइ छै। तऽ ई अश्लीलता पर की विचार देबै अपने? नहि, सबसँ पहिले तऽ हम ई कहै छी, अश्लीलता किछु छैहे नहि। आइ अहाँ बॉलीवुडके सिनेमा देखियौ, बड़के बड़के हीरोइनके देखियौ, ओहो कपड़ा उतारिए कऽ काज कऽ रहल छै, ठीक छै? पूरा नहि ने उतारै छै। आ ओतबे मैथिलियो भोजपुरीमे छै। दोसर बात, अगर अश्लील छै तऽ फेर करोड़ो करोड़ कमाइ केना भऽ रहल छै? तऽ ओ पब्लिक डिमांड छै। डिमांड छै। अश्लीलता किछु नहि छै, ई सिर्फ बड़का बड़का बात छै अश्लीलता। अगर अश्लीलता अहाँ बाजि रहल छियै तऽ अहाँ, अहाँके मोबाइल चेक कयल जाय, पता लागि जाय 2 मिनटमे जे अहाँ कतेक, अहाँ खिलाफ छी अश्लीलताके। अरे, जहन एकटा एकटा साधारण सा बात कहू, भोजपुरी अहाँ गीतके ओ देख लियौ, कोनो ने कोनो जब चढ़ल जवानी रसगुल्ला, ओकर लाइने सुनि लियौ, आ ओकर अहाँ वीडियो जहन अहाँ देखै लए जेबै तऽ कतेक मिलियन ट्रिलियन पार छै। तऽ के देखै छै? बाहरके लोग, अपने लोग देखै छै। सही बात छै। तऽ तहन जे अहाँ देखतो छियै आ मतलब गुनगुनाइतो छी जे अश्लीलता, अश्लीलता, तऽ कथी छै अश्लीलता? तऽ कहैके तात्पर्य ई छै जे मतलब सबसँ पहिने अपन सोच बदलियौ तऽ सबटा बदलि जेतै। बिल्कुल। भैयाके कहनाम इएह छनि जे अगर हम सही भऽ जेबै, हम अगर ओहि चीजके बुझि जेबै जे अश्लील छै, हमरा नहि देखबाक यऽ, तऽ फेर ओहि चीज खतम भऽ जेतै। अगर हम कहियो रहल छियै आओर वएह चीज कऽ रहल छी तऽ फेर इएह के प्रचार भऽ रहल छै एक लेखे। आइ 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 भोजपुरी सिनेमा कथीके दम पर चलि रहल छै से पता नहि छै लोकके? हँ। सब पता छै, सिर्फ हीरोइनेके दम पर चलै छै सिनेमा। नहि तऽ ओहिमे खिस्सा रहत अहाँके, नहि कोनो तेहन बात रहत, गीत आओर हीरोइन, भैया, आइटम डांस। भैया, अंतमे अपने से विदा लेबै, लेकिन एकटा चाहब जे अपन कोनो एकटा प्रसिद्ध डायलॉग हमरा जनता दर्शकके सुना दिअ, एकटा बढ़िआँ डायलॉग। हमर अखन बहिरामे एकटा आयल रहए, हालाँकि हमरा ध्यानमे ओतेक तऽ नहि यऽ, लेकिन तैयो एक लाइन कहब। अहूँ कविए छियै, हमहूँ कविए छियै, हे देखियौ, पर्चा लऽ कऽ गामे गामे, घरे घरे घुमि रहल छियै, केओ देखनाहार नहि छै। आओर ई डायलॉग हमरा बजैके सौभाग्य भेटल रहए अनिल मिश्रा जीके सङ्गे बहिरा सिनेमामे। शम्भुनाथ मिश्रा जी जे हमर आदर्श छथि डायरेक्टरमे, मैथिली डायरेक्टरमे, किएकि तऽ पहिल सिनेमा हमर बहिरे रिलीज भेल रहए, तऽ हुनको हम धन्यवाद दै छियनि, पूरा बहिराके टीमके धन्यवाद दै छियनि, आओर मैथिली सिनेमासँ जतेक जुड़ल छथि, ओ स्पॉट बॉयसँ लऽ कऽ डायरेक्टर तक, हम सब गोटेके कोटि कोटि हाथ जोड़ि कऽ धन्यवाद दऽ रहल छियनि जे अहाँसब बहुत मेहनत कऽ रहल छी। हँ, लेकिन मेहनते केलासँ नहि हेतै, कनिक जतऽ त्रुटि छै ओतऽ अहूँ सबके गौर करैके छै। आओर दोसर बात, कोनो हमर बात अहाँ सबके खराब लागल हुए तऽ माफी चाहै छी, लेकिन हम आत्मासँ मिथिला मैथिलीके लेल तत्पर रहै छी, आओर हमर ई कोशिश रहैए कि मिथिला हमरा सबके सामनेमे सबसँ ऊपर जाय आओर विश्वमे एकटा कीर्तिमान हासिल करै। तऽ अपने सबके बातचीत नीक लागल हैत, आओर बता दी जे सुमित भैया जे छथिन एखन हमरा सबके बीचमे, ई मिथिला मैथिलीके लेल काज कऽ रहल छथिन, आओर मिथिला मैथिलीके लेल काज केनाइ हमरा सबके लेल ई सौभाग्य नहि, एकदम अधिकार अछि। कारण जे बता दी जे ई हमर सबके पहिल कर्तव्य बनैया जे अपन मातृभाषाके सम्मान करी आओर मातृभूमिके सम्मान करी। मातृभूमि अगर आगे बढ़तै तऽ हमहूँ सब आगे बढ़ब, कारण जे इएह मिथिला मैथिली मातृभूमिसँ हमर सबके उपज अछि। आओर सबसँ पहिने अपने सबके हम एकटा बात आओर बता दी जे मैथिलिए नहि, भारतके कोनो भी भाषा सबटा सुन्दर छै। मैथिली अगर एतेक सुन्दर छै तऽ हमर सबक सौभाग्य अछि, हमरा सबके एहिपर काम करबाक चाही। आओर विशेष बातचीत हम अगिला वीडियोके संग कहियो भैया साथ सेहो करब। ततेकके लेल धन्यवाद। आओर अपने सबके आग्रह विनती निवेदन रहतै जे एहि वीडियोके अधिक शेयर करू, हमरा लेल नहि, मैथिलीके लेल, जे कारण मैथिली कतहु बचल रहै। तऽ धन्यवाद अपने सबके। एटीएम न्यूज पर फेर शक्ति ठाकुरके तरफसँ प्रणाम।